दुनू तियादनी में जे झगड़ा होइत रहे हाँ। त बेटी चाटी के कोन काम है दुनू में झगड़ा लगबे के बीचे ने बजै हम कहै दिया नहीं संग झगड़ा बाबू। करब हम तऽ एक बीच में करा तऽ बोली बाजऽ लगै आब छै नहीं बजबू चल गे उठ ए भरा कथी करै छौ या एहि छल देखलियै कथी हम ऐठल छियै बेटी बेटी कहै छै हमर बेटी गंदा काम करै छै तऽ लोक लऽ जाइ छै बाजा छौड़ा सबके फुसलाबै छै देखा देखा हे, ई बात हमने बजने छै हमरा मुंह में बजल गिर पड़ यदि हम अपना बेटी के बारे में कुछ बजने होबै तऽ हमरा मुंह में लकवा फूट जाए नहि बजबै तऽ हमरा कान तकली बात केना अलै हाँ तऽ तो जाइ छौ ओ बात सबके बुझल आ सुझल आ बुढ़बा हे गोर लगै छी बड़का जटका छी देखू हमरा धिया पुता भगवान ने देला एकरा अपन बेटी मानै छी हम केना कहबै गोर लगै छी झूठा फूसा के अपवाह जोड़ैया ए सच सच बोल कथी? ई बात तू बोलल छी कि नहीं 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 आँख बैठे एकर शपथ खाइ छियै बेटी मरि जाय यहाँ के शपथ खाइ छी हम केना बचबै अपने घर के अपवाह हम करबै आँय गुच्छरा उड़ेबै सबटा हमरा मार खियावल है हमरा से झगड़ा करबावल है एकर चाल है। ठीक है भैया देखथिन अपने के क्रिया खा लेल के हमरा बेटी के क्रिया खा लेल कि केकरो पर माया दरेग न है अहिला हम कह दै छी कोख में भगवान नहीं देलकै अच्छा ठीक है कनिया डाँट तोड़लकै तोरा बात सुन लिया एकरो बात सुन लिया हम बीचे में पड़ गेलिए ठीक है कोनो बात नहीं आ कहू जे मौगी कतौ बाजल हेतै तू सब टेंशन नहीं लिया हम छेबे छिए सार बेटी के पिटिया उठा के मोबाइल छोड़ा देबै देखियो सही बात है आ यदि सही होतै ई कांड होतै हाँ। तब कथी करबै कथी करबै हाँ। उ बेटी हमर है ना हमर बेटी है ना वो छोड़ी के सीधा मर्डर कर देबै मर्डर मर्डर हाँ भैया यदि हमर बेटी गलती कैले होतै हाँ। छोरा मर्दवा के फोन करे होतै हाँ। तऽ हम एकरा चार चप्पल मारबै तू चाहे चप्पल मारबा हट कनिया पहले मुड़ी पर साड़ी धारा ना धारा ना तू चाहे चप्पल मारबा ना गलती केने हेतै सीधे फसरी झुला देबै सार के हम बुझलही तो जे कुछ कैले होबे ना तऽ देखी तोरा की हो तू चल गई बिखै ये ये बिखै रमन वाली हमरा जिया नहि दे अच्छा तू शांत रह ना हम कहै छी अहाँके भिन भिनास भऽ गेल छी तऽ टटकले ने लगा लै छी कैला लगबियो टाट आय कैला वएह देखलियै बिखे सन के बात बजे अखने हमरा मारि खियाबऽ पर लागल अच्छा ठीक है बात तो दोनों साइड के सुनना पड़ते ना आय घर के गार्जियन छी भाई नहीं तो हम ही भेलिए ने गार्जियन हाँ, आ यहाँ- कहू जब मौगी हाँ। गलती रहलो ने तो भावो के सामने में कहने छी पिटिया उठा के मोल छोड़ा मार देबो देब मार देब क्या मारते साइए मारते ना मार देब हाँ। मार देब हम ओहन बोलले बोलले है ने छियै हाँ ते हम आबै छी बुझ के खा लू ना तोरा खाना के मार गोली अनटाइमली तू पूछत रहै छी खाना खा लू खाना खा लू जो भूखले छौ भूखले छौ भूखले छौ गदैया गए गए केना धोछिया के पता चलि गेलै गए के कहलकै जकरा बारे में हमरा पता चलि गेलै जे ई ओकरा रमोल वाली के कहलकै यऽ लोल पर लोल धऽ कऽ चीर देबै रुक यह मौका है वीडियो कऽ कऽ जाइ छै कलकतिया वाली के देखा दियौ रमौल वाली के बड़ घमंड है अपना बेटी पर या हम ओकरा बतबै छी सौतिन हमरा जोरे रे खाली झगड़ा करी या बतेबी ओकरा बाप रे बा कतबो मुँह शान्त कऽ कऽ रहू तोछड़िया लड़ि लैया हमरा हरा दैया ओते दिनसँ नवारीमे बड़ दुख देलियै कहलियै ये काकी यै एकटा बात कहै लिअ कथी ना होय होय तऽ नहि के रहतै देखियौ या रुक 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 गय दैया गय दैया हैया सुगिया हैया वाठी बा हैया हाय यै केना देखी केना करियो दुनू का दुनू हंस हंस के टोका टोकी कर रही है ई है काफी है कनिया हम बुढ़वा के देखा दै छी हाँ काकी बुढ़वा जाओ। विश्वास नहीं कर रही है ये देखते तो आगि लागि जेतै यहाँ के बुढ़वा हेबे करै शैतान शांत रहो कनी मोबाइल लऽ कऽ जाइ छी कनिया आया हम मोबाइल दऽ देब ये माय मोबाइल ना दऽ देब। या रुको कथी हम मोबाइल लऽ कऽ अकेले नहीं जाए तब तऽ चलू हमहूँ ना जाए चलू ना हम चलू ना कतऽ गेलियै बुढ़वा की भेल ओइ के ये नहीं आउ ये नहीं आउ ये नहीं आउ साइड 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 भऽ जा हाँ जाओ काका जाओ देखियो बड़े छलियै ने कहैत हमर भतीजी बड़ सतवर्ती है देखियो देखियो कौन छड़ा है हंस हंस के बात करैया ई तो सारा ठीवा है हाँ तो वे है तो वो मुँह गरही के बचाओ ना कनिया गाल वाली गाल वाली हार हार गेला मालवारी जीत गया कनिया हाँ देखा मोबाइल में। बड़े बेटी पर गुमान ह देखा छड़ा मर्दवा संग एन्ना एन्ना का का धक्का ले है धक्का बड़ चिकन है हमरा तऽ विश्वास नहीं होय जे हमर बेटी एना कर हाँ तो तोहू जवानी में दोसर मर्दवा के धक्का देवा जा हे कनिया जब मोबाइल में प्रूफ है तब कैला रे विश्वास होता बड़ी थान बनै छलियै आब देखलो हम तऽ इने सोच छली सारा ठीबा एहन काम करते। हाँ तऽ जे बड़ सुंदर रहे कि ना से तोर सर घाव रहे है। आर कम बढ़िया आदमी बुझाइ छली आ से उ हमर भतीजी के साथ होना करता है। तऽ बजाओ ना भतीजी के मारू ना। भतीजी गेलै तब ने अठीबा ओना ए, करै चुप रह तू। कथी कहै चल मुखी चल, सबको चल, ओहि सार के बाप से भेंट करे में छोड़बै नहीं। चल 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 चल, आई अपना बेटी के खाली पठा। छोड़बै थोड़ा सार के। हाँ। आय, या अपना- केना हुआ देखियो। तोरा छोड़बै। कथी भेलै? कथी? चीर दू, चीर दू दुआ के दियौ। सार कह के तोरा हम सबसे तो कइले, तो कइले हीरा पानी, हीरा पानी, पानी। अरे सार, तोरा गांव में सबसे शरीफ आदमी बुझे छलियो आ तू यहाँ घटिया काम कर छी। मारू काका। सार कह के तू हमर भतीजी के साथ ना करबिया। रुको ए कथी? बेसी ने हमरा बुढ़वा पहु रख, तोरा चिट्ठा जे हो गंदा चिट्ठा से खुल गेला। कोन चिट्ठा? तो हमरा जयधी संगे एकरा बेटी संगे तो बड़ लप्पू झंडा करे छलियै रा। केहन बात छै काकी? कनिया ए, मुंह पर जूता मारबे अखन। देखियौ या वीडियो। देखिए ये देखावा। देखी देखी तो कथी कर सेट सेट का। ए, ए, एक मिनट, एक मिनट, में साउंड है? साउंड नहीं है। हम कथी बाजल छियै? हाँ। ओकर आवाज है? हम नहीं। बंद कर आर देलियै। कह के आवाज नहीं है तो वीडियो के साथ प्रूफ तो देखाए ना। ओ काका, तू बात नहीं बैठा। देखो, सब दिन से हम तोरा बाप दाखिल छा काका माने छियो आ काकी इहो काकी सुगिया हमर बहिन है, बहिन माने छियै। ता तो बहिन संगे एहने ने निर्लज्ज जाइए के कांत में बतिया। आइ के बहिन जोर बात नहीं कर मारू ना सकै छी। ओकरा पढ़ाई लिखाई के बारे में पूछी छलियै बहिन की केना छै। अच्छा सुगिया के बाद भी छी हम बद भेलै। बजाबे। क्या सुगिया? हाँ हाँ, मुँह फाड़ के हल्ला कर। फिल्म चले है ना, जब फिल्म में हल्ला करे तो पहाड़ पर से हीरो दौड़ते दौड़ते चलि आबै है। हम लाबै छी बजा। जा बजा के लगावा। काका महालबरी ही ओकर बेटी। दुनू मतार बेटी एके रंग के तेहने ई लबरा। है। रा चुप। बहुत तो चुप। मारू ना काकी, मारू यार, ना, अभी मुँह चुप। पर तक छी, मारू ना। सुगिया के आवत हो। चुप। कुछ नहीं बात बुझ गेलियै, छौरी के चाल चलन खराब है। ए, काकी। ई छौड़ा बुझ गेलै आ तै चलते ओकरा पाछा लागल है। रे पढ़ लिख के कोठी कन्हा में धऽ कम से कम देलियै। तू नहीं विश्वास केला। रे सार, तोरा बताब केना विश्वास करियौ? आय विश्वास तोरा बताब उठ गेल। किन्नो नहीं छो। सुना ना, हाँ। एकरा बियाहे करा। या ये तो बड़ ओले सुगिया कथी कर छी बड़की माय गई? कथी कहै छी अठिया भैया के तू सब? भैया। हां। गय दैया गय गय, लगले सैया लगले भैया। ए सबके आगा ना झूठ बजे, झूठा का भैया कहै है। गई सब दिन से भैया। ए मगी। हाँ। ई बात बोल, ता वीडियो देखल को के? देखल को के पूर्व हमरा लग मोबाइल नहीं है। भीम के कनिया छलै या त वीडियो के कानल कई। नहीं काका। कहाँ जाबे ना, कहाँ ना। बात नहीं बुझे बात आय। कथी काका? भैया ई बात ठीक है, पहली ये सब दीदी हमरा बेटी के अफवाह उड़ैने है। देखली। लोग सब ला बजै है। कोन लोक ला बदले? वो लोक के बजा के ला बता। क्रिया धऽ देने है, लेकिन आइ हम कहबै हमरा इज्जत पर पड़ गेल। मनसा काकी के बजा के ला। हे, बजा के ला। ला, बजा के ला, ला के ला। वाले हमर बेटी गुल खाई छलै। वाले। छोड़ू ना, इज्जत के लोक झाँपि दे कि उघा रही है। हाय सब मिला भगत है, मिली भगत है। अच्छा भैया। ठीक है, गोर लगै छी, गोर लगै। बाहर में निकले, पहले रुक जा, पहले फैसला करे कि कर में गलती है तो करवा में सजाई देबै। हमरा में नहीं है गलती। कथी भेलियै? गए गे केहन छै गे लबरी सब गए गे, केना हमरा बारे में सौंसे अफवाह फैलाबै छै। आइ यै तो यहाँ बजल छियै ओकरा बेटी के रुआ न। कतऽ बजलियै, कतऽ बजलियै? एकर शपथ खा हता। अपना साई के शपथ खा हता। काकी, ओ दिन अहाँ हमरा निकाले ये हमरा कहलक के फोटो उठाय के के लाओ। अच्छा ये कथी कहलक या? हाँ। ओइला हम छलियै, रसीली छलैया, अंसा छलैया, सबके बीच में बजै फल्ला के बेटी एना है, ओकर बेटी ओना है। का कहथिन भैया, हमर बेटी एकर इज्जत नहीं है, ओहने हम बजै छियै नंगटीनी छी। अच्छा ठीक है कन्या, तू सब चिंता नहीं करा, काल के जड़ तक घर में ई साल बेटी है ना। एक दिन अहिना बात चलैत रहे तऽ कहलियै कथी चाल चलन छोरी के खराब है। बेटी के कत्ता भाई के भगतै कत्ता छोड़बै नहीं। कहू तऽ हम कहै छी ई हमर इज्जत नहीं है ओकरा सबके। सब दिन से बझनिया के ओहि से भगवान बच्चा नहीं देलकै, देखे ना चाहे हमरा बाल सबसे बच्चा पहिले के। हमरा बहिन मानै छियै आ बहिन लगा के हमरा जे बिजली केलक, ई ठीक बात बात बुझाइया? ओकर साफ लायु भइ गेल भैया, ओकरा कुही देती है। चल बेटी चल चल। गैया गए रुक ना रुक ना तो छोड़बो रे गोर लगै छियै गाय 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 गोर लगै छियै देखियौ कुछो नहि भेलैया हमरा या नहि मारू हे हमरा मन में ईर छल ताहि दुआरे हम ओकरा कहलियै लेकिन एते बड़का भऽ जेतै तोरा कतनो मन में ईर छलो तो उ तो हमर भतीजी लागते ने तोरा जैधी लागतो ने त तू गलत बात कहे वाला के गए आय, आय, बोले का? के लगा? आय, तोहर इज्जत हमर इज्जत नहीं गए तोहर बाप के पगड़ी हमर पगड़ी नहीं गए आय, तोरा बाप के नाक हमर नाक नहीं गए आय सुनू ना बोल ना ये दिन से कान पकड़े छी हाँ ये दिन से कुछो नहीं कहबै नहीं आय, तू बोल कैला गलत अफवाह ना, सुनू सुनू एम्हर सुनू हमरा बात है सुनू कथी तोहर बात के आगे दैया गए सुनू कथी? सुनू ना कथी? अहाँ छोट छियै ना हाँ। हमरा दिन राति करी अबैया छोट तऽ डाँट टूटि जाइ डाँट टूटि जाइ हाँ आइ रुक तोहर डाँट मजबूते कऽ दै छियौ आगे दैया गए आगे माय गए माय या गोर लगै छियै उठ उठ कथी कहै छी उठ छियै उठ उठ कथी कान पकड़ कान पकड़ ये कोई देख लेते भारी मौगी छी लोग कहते कथी देखी ओते टा मौगी के घर वाला कान पकड़बै भारी छी ने तऽ सार बेटी तोरा लटा के तब कान पकड़ के उठोट करेबो अभी पकड़ पकड़ तू बैठ चल बैठ उठ ये गोर लगै बैठ कहीं आइ दिन से एहन गलत बात कतौ नहीं बजबै ये दिन से एहन गलत बात कतौ नहीं बजबै अपन घर के बेइज्जती नहीं करबै ये अपना घर के बेइज्जती नहीं करबै आ कहू जे करबी तऽ कहीं हमर बाप मर जाए करबै जे तऽ हमर बाप मर जाए मार दी जबरदस्ती दैया मार दी बोल ना बोल ना सबके बिकतो हमरे पर उतार दे भटोला के मौगी धोचिया ई सब बदे चलैया ई के पोटरी के है मनसा मनसा है हैं? मनसा है हम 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 त तू बात बजे वाला के अपने बचबे हैं अपने बचबे जकेली से ले ली नहीं बजबी ना नहीं आ बजली ही मार दे तब होगी दबिया हो एगो अत से कटबो एगो अत से कटबो एगो अत से कटबो एगो अत से कटबो आ पीस पीस बना के पोखरी में फेंक देबो माछ खा ले तू बस हम नहीं बचबे कुछ नहीं बचबे चल घर उठ जाओ अखनी नहीं जाओ चल लोग हंसते हंसता है जाइ छी। चल सारा दुआ हमरा मारबो करैया चल ना चल